गोर लगै छी अपना सबके। मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। एते दिनसँ जे हम मेहनत करै छलहुँ हँ, तकर मेहनतके फल आबि गेल प्ले बटन अमेरिकासँ। तऽ ओ सब अपने सब हौसला देलहुँ हँ, तखन हम आगाँ बढ़लहुँ हँ। अपने सबके ओ प्ले बटन नहि, हमर नहि अइ। अपने सब जे हमरा हौसला नहि दितहुँ तऽ हम कहाँसँ ई प्ले बटन अबितै? तऽ अपने सब देखलहुँ, अपने सब सुनलहुँ, अपने सब हौसला देलहुँ, तऽ ई प्ले बटन आबि गेल। तऽ अपने सबके सामने हम ई खोलि रहल छी, से देखियौ। उल्टे साइड से यहाँ से खोलो। सीधा करू अपन। बैक से घुमाओ। देखू, ई प्ले बटन आबि गेल। अपने सबके हौसलासँ ई आयल, ओना हमरासँ कहाँसँ आबि सकैत? ई आबि तऽ गेल एक साल पहिले, लेकिन वीडियो नहि छलहुँ हँ बनेने किछु कारणवश। तऽ ताहि दुआरे वीडियो बनबै छी अपने सबके जे अपने सबके प्ले बटन नहि, हमर नहि अइ ई। अपने सब हमरा हौसला बढ़ेलहुँ हँ, अपने सब हमरा सब्सक्राइब केलहुँ हँ, अपने सब हमरा आगाँ देलहुँ हँ लिख लिख कऽ मैसेज द्वारा, तखन जाके ई प्ले बटन एलैए। अहिना अपने सब हौसला बढ़बिते रहू आ अपने सब आशीर्वाद दैत रहू। बड़का लोक सबके हम गोर लगै छियनि, छोटका सबके प्यार करै छियनि, भाय बहिन माय बाप सबके कहि रहल छियनि जे अपने सबके हौसलासँ हम आगाँ बढ़लहुँ हँ। अहूँ सब अहिना करू, आगाँ बढ़ू, अहिना अहूँ सबके प्ले बटन आबे जीवनमे। कोनो काज करब तऽ मेहनत लगनसँ करबै। कखनो केओ किछु बजै छै, केओ किछु बजै छै, हमरे कमेंट अबै छै तऽ 100 रङ्गके अबै छै। कते लोक पगली कहै छै, कते लोक किछु कहै छै, कते लोक किछु कहै छै। ओहि बातके जे हम पकड़बै तऽ हम आगाँ नहि बढ़ि सकबै, हम नहि दऽ सकबै, हमरा रोक लगतै चाहे किछो करतै। अहिना जीवनके संघर्ष छै। अहिना जीवनमे अहाँसभ जे आगाँ बढ़ब कोनो काजमे, तहिना भगवान अहाँ सबके ओकर हौसला बुलन्द राखब, अपन कार्यके आगाँ बढ़ायब। आइ नहि बढ़लैए, काल्हि बढ़तै। आइ कमे सब्सक्राइब भेलैए, कोनो बात नहि छै। आइ कमे लोक देखलखिन हँ, कोनो बात नहि छै। काल्हि बेसी लोक देखतै नहि। हम मेहनत करैत रहबै तऽ आइ नहि काल्हि रङ्ग जरूर लेतै। ताहि लऽ कऽ अपने सबके हौसलासँ ई भेटलैए। अपने सब देखू आ ई देखू आ हमरा सब लोक देखू आ सब्सक्राइब। 1 लाख सब्सक्राइबर पर ई आबि गेलियै। 1 लाख सब्सक्राइबर तऽ हमर भऽ गेल छलए कहिया, आइ प्ले बटनो आबि गेल छलए, लेकिन नहि वीडियो बनेने छलहुँ हँ। आब वीडियो बना कऽ अपने सबके देलहुँ हँ, से अपने सबके नीक लागत। मिथिला संस्कारके सब्सक्राइब करबै आओर हमरा हौसला बढ़ेबै। हमरा कहबै जरूर जे नीक लागल कि नहि नीक लागल, ई प्ले बटन नीक लागल कि नहि नीक लागल। जीवनमे अपनहु सब आगाँ बढ़ू, अपनो सब ई हौसला कऽ कऽ आगाँ बढ़ब तऽ मंजिल जरूर भेटत। जय मिथिला, जय माताजी।